हम चुलबुल झा मधुश्रावणी के पावन के छठम दिन के कथा कहै छी। आइ कथा होयत हिमालय राज के पांचो बेटी के जन्म। दक्ष प्रजापति पुनः हिमालय रूप में अवतार लेलथिन आ हुनकर विवाह मैना नाम के कन्या सँ भ गेल, लेकिन हुनका कोनो संतान न हो न रहे। विवाह के बहुत दिन भऽ गेल रहै। हिमालय आ मैना के संतोष भऽ गेल रहै जे आब हमरा संतान नहि होयत। ब्रह्मा, विष्णु, महेश कोनो सभा लगबथिन तऽ हिमालय के भी ओहि सभा में बजबथिन तऽ हिमालय राज जाथिन आ सभा से सभा में से जब हिमालय निकलल निकल जाथ तऽ कोनो कोनो ओहि मे से अपन कोनो नोकर-चाकर के कहथिन जे अहाँ हिमालय राज हिमालय राज जहाँ बैसल छल न तहाँ से बैसल छल न ओतऽ से पाँच-छओ माटि फेक दिया कियाक जे ओ निसंतान ओ जगह अशुद्ध भऽ गेल कियाक जे हिमालय राज निसंतान छथि हुनका कोई संतान न छनि ओ बाँझ छथि। सब सभा मे हिमालय के बजाइयो लेथ आ चल आ चल गेला पर फेर माटि कटबा फेकबाइयो देथ। ओहि मे कोनो चुंगला रहे जे हिमालय के कहलनि जे अहाँ सभा मे त जाइ छी लेकिन अहाँ के अयला के बाद अहाँ के आसन के नीचा स पाँच-छओ माटि कटबा देवता सब फेकबा दै छथि जे अहाँ अहाँ बाँझ छी ताहि लेल ताहि लेल हिमालयके विश्वास न भेलनि आ हिमालयके कोनो संतानो न रहनि तऽ ओ सभामे जाथिन जे किछु देर किछु समय व्यतीत हुनकर भऽ जानि। संतान रहितथि तऽ घरमे लागल रहितथि। हिमालय राजके एहि बातके विश्वास न भेल जे हम बाँझ छी ताहिके लेल हमरा आसनके नीचे से माटि काटिके हटा दैये से। ओ अपना आँखिसँ देखऽ देखऽ लेल चाहलनि। फेर अगिला दिन सभा लागल। हिमालय राजके बजाहट भेलनि। हिमालय गेला आ सभा समाप्त होय हिमालय राज सभामे गेला आ सभा समाप्त होयसँ कनी काल पहिले उठि चलि एलखिन। ओहि ठाम सभके नजर बचा ओ घुरियाइत रहथिन। जे सभामे कोनो बैसल आदमीके हुनका ऊपर नजर नहि पड़ै जे आइ हमरा पीठ पीछे ई सब की करै छथि। सभा समाप्त भेल तऽ फेर कोनो टहलूके कहलनि जे हिमालय राज जतऽ बैसल छलनि ततऽ के पाँच-छओ माटि काटि फेक दिअ। हिमालय राज देखबो कयलनि आ सुनबो कयलनि जे जहाँ सुनबो केलनि जे जगह अशुद्ध भऽ गेल, हुनका कोनो संतान नहि छनि ताहि लेल पाँच-छओ माटि काटि कऽ हटा दिअ। हिमालय राज घर जा मैना के सबटा बात बतेलथिन जे आब हम कोनो सभा मे नहि जायब। मैना पुछलथिन किया? अहाँ तऽ सभा मे पहिलहिये तैयारी भऽ जाइ छलियै। तऽ नहि आब हम नहि जायब। हिमालय कहलथिन जे हमरा कोनो मैना पुछलथिन जे किया नहि जायब? हिमालय कहलथिन जे हम निसंतान छी, हमरा कोनो संतान नहि है, ताहि लेल हम बैसै छी ओतऽ पाँच ओहिके नीचे के पाँच-छओ माटि काटि फेकबा दै छथिन। देव देवता सब कटबा फेकै छथिन। मैना कहलथिन जे जायब किया नहि? जाउ सभा ओह ओहे सभा किया नहि जायब? जाउ ओहे सब तऽ देबहुवला छथिन, हुनके सबसँ संतान मांगब। ओहि दिन हिमालय कनि लेट से सभा फेर सभा लागल और सभा में हिमालय राज के बजाहट भेल, लेकिन ओहि दिन सभा में हिमालय राज कुछ लेट से पहुँचलन। तऽ देवता सब कहलथिन जे आइ लेट भऽ गेल। तऽ हिमालय कहलथिन जे हम नहि आबऽ वाला छलियै, लेकिन हमरा हमर पत्नी मैना कहलथिन जे जाउ हुनके सबके हमरा अहाँ सब बजाइयो लै छी आ निसंतान छी ताहि के लेल हमरा आसन के नीचे के 5-6 माटि काटि कऽ फेकबाइयो दै छी। तऽ हम ई बात भगवान कहलथिन जे ना ई बात झूठ है। तऽ हिमालय राज कहलथिन ना ना हम आँखों से देखली आ कानों से सुनली जे हम केकरो कहला सुनला पर विश्वास न करै छी। तऽ हमर पत्नी कहलन जे जाउ देबहो वाला तऽ वएह सब छथि, आइ सभा में जाउ तऽ संतान मांगब। ओ सब चाहथिन तऽ मैना कहलथिन जे ओ सब चाहथिन तऽ संतान भऽ ओ सब चाहथिन तऽ संतान भऽ सकैए। कहलथिन जे भगवान कहलथिन जे भगवान के सभा में कहलथिन जे हमरा संतान चाही। भगवान कहलथिन जे 7 शोख के बेटी लेब कि 7 दोख के बेटा लेब। हिमालय कहलथिन जे पहिले ई तऽ समझाउ जे 7 शोख के मतलब की होइ छै। भगवान उल्टा कहलथिन जे 7 शोख के बेटी लेब तऽ सब शौख मनोरथ पूरत, शादी करब, विवाह करब, दुरागमन करब, ऐना बैना बाँटा बाँचर झाँप कऽ। आ 7 दोख के बेटा लेब तऽ ककरो खीरा तोड़तै, ककरो अमरूद तोड़तै, ककरो से लड़ाई झगड़ा करतै, उपराग आयत, झगड़ा होयत, मारपीट होयत, उलहन आयत। हिमालय कहलथिन जे हम मैना से विचार कऽ कऽ कहब जे एते दिन पर संतान भेटत तऽ ओहो चोरे डकैत होत जे हम अबै छी विचार कऽ कऽ। घर गेलथिन तऽ मैनाके सभटा बात कहलथिन तऽ मैना विचार देलनि जे ओहन बेटा से तऽ बेटिये नीक जे सभ शौख मनोरथ पुरि जायत। जाउ बेटिये मांगब तऽ हुनका जाउ बेटिये मांगब। बिहान भेलै फेर सभामे गेलनि तऽ भगवान पुछलथिन जे हिमालय राज विचार करके एलियै तऽ हँ हमरा 7 शौखके बेटिये चाही। हिमालय भगवान कहलथिन तथास्तु। हिमालय राज के 9 महीना बाद 5टा बेटी जन्म लेलनि। सबसे बड़की उमा, दोसर पार्वती, तेसर गंगा, चारिम गौरी आ पाँचम संध्या। हिनकर सबके विवाह बेरा-बेरी महादेवे सँ हेतनि भेल। हिमालय के पहिल बेटी जब 5 वर्ष के रहथिन तखने महादेव के वर रूप में पाबे के कामना से तपस्या केला वन विदा भेली। मनाइन हुनका मनैलन लेकिन ओ तैयो बात नहीं मानलथिन, चलि गेलथिन। 8 वर्ष के भेला पर महादेव के पुनः तपस्या से प्रसन्न भ विवाह क लेलनि। ई समाचार सुनि मनाइन बताह जकाँ करे लगलनि जे फूल सन बेटी के बुढ़वा बर लऽ गेल। हिमालय के दोसर बेटी पार्वती, हुनका बाली उम्र छल लेकिन सियान हो गेल रहथिन। दिन दिन विवाह योग्य भऽ गेलनि। पार्वती के एक दिन सखी सबके संगे फूल लोढ़े कनक शिखर पर गेलथिन। ओतऽ एगो बूढ़ व्यक्ति के देख के पार्वती सखी सबके कहलथिन से अहाँ सब घर जाउ। सखी सब कहलथिन जे तोहर माय पुछतौ तऽ की कहबो? ओ कहलथिन जाउ ने हमर माय के किछो कहब, हम पीछे से अबै छी। सखी सब के साइड टाइर के पे पठा देलथिन पार्वती आ ओ बूढ़ बा संगे बसहा पर बैठ कऽ चलि गेलखिन। सखी सब घरे आके सब बात मनाइन के कहलथिन। मैना कपार पीटय लागल। हिमालय के तेसर बेटी गंगा ओहो जखन कनि पैघ भेल तखन महादेव भिखारी के रूप धऽ कऽ भीख मांगे एलखिन। मनाइन जाबे भीख लाबे गेलथिन ताबे महादेव गंगा के जटा में नुका के भाग गेलनि। मनाइन गंगा गंगा कऽ कऽ खोजऽ लगलनि। अड़ोसी पड़ोसी कहलथिन जे अहाँके गंगा गंगा कहाँ छल? एकटा बुढ़बा तऽ छलैया जे दौड़ते भागल। महादेव अपना जटा में गंगा के नुका कऽ भाग गेलथिन भिखारी के रूप में। मनाइन फेर काना खींचऽ लगलनि जे हमरा सब बेटी के बुढ़बे पर लिखल छै।